ई शुद्ध अंडा के तेल छियै। हँ, मुर्गी मुर्गा अंडा मकर तेल छियै। आ महारानी, ई छौड़ा के जे लगेबै तऽ एहिसँ कोनो बीमारी नहि हेतै, सर्दा सर्दी गर्दा गर्दी। कनि पीस कऽ पिया देबै आ कनि अपनो पी लेब। हँ, सबसँ छोटका के हे देखै छियै अहाँ लग काम है, अहाँ लग पाउडर छोड़ा ले, ई बीबी जॉनसन पाउडर छियै। तो अपना नानी को दे देना लगाने के आरामसँ लगा लिए। लेबै। हँ, भरि मन लगा लेब। आ छौड़ा लए चीनी लए कऽ एलियै चाय बनबै लए। छौड़ा हे बिना चाय से नहि रहै छै। कते माय गै, हमरा कनि चाय दे, कनि दूध दे, मुँहे दऽ कऽ पी लेबै। आब की खोलबै? आ अहाँ लए मनिस्टर बैग लए कऽ एलियै। एहिमे की सब छै बुझै छियै? क्या सब? अरे बाप, महीनवारी के सामान और छै। ई देखियौ, ई छियै वीडियो कैमरा। हँ, छौड़ा के देबै तऽ भूलि जेतै, बुझलियै? आ ई अहाँके छियै मूस के नंगरी खोखरी वाला। आ ई तऽ बुझिते हेबै, ई तऽ बुझिते हेबै, अनोले चपलिया अनोले पचनिया। आहे, छौड़ा के एगो गटांग टूटि गेल छै, ओकरा लए मुँह लए के एलियै, ओमनी जेल। आ आ देखै छियै, एस पी मे गोटी छियै, एसी क्लोफेनिक पैरासिटामोल दुनू मिलायल छै, आ सेटअप पेपराडिन ओहो मिलायल छै। ई भेल। आ हैया, छोड़ा पढ़े लए जेतै तऽ पेंसिल लए के एलियै। आ ई जे यऽ ई फेरल लवली छियै, अहाँ जे लगबै अहाँके पसन्द के लेलियै। आ आ ई जे यऽ विंटा sure max omega D three capsule, अहाँके जे छोड़ा जनमलै ने आ पाक भए गेलै, तऽ ओकरे लए लेलियै ई। कहलियै महारानी मोट हेतै खेतै तऽ बढ़िआँ छै। 220 रुपैआके छै। तुम्हारा कन्या को भी नया बच्चा हुआ है, उसको दे देना। हँ, ओकरे लए तऽ लेलियै। उसी के लिए ले जाना। आ देखै छियै, चमन परास भेल आयुर्वेदिक, ई आयुर्वेदिक भेल। देखै छियै कते नीक पुटसुल छै, ई खेबै तऽ पेट नहि झड़त, आ नहि खा कऽ देखबै तऽ खा लिअ। महारानी, ओतबे के नहि ये, आरो छै ने। हैया से देखै छियै, छौड़ा लए चश्मा ला के एलियै। ई छौड़ा माय के चश्मा छियै, कते नीक छै। ए अथी मे किनलियै, मेला, कुम्भ मेला नहि लगल रह, ओहिमे कुमार कुमार जे रहै छलै, इएह मे लेलियै। ए लेकिन बड़ नीक। अखन कहू ने, कए गो भेल? ओते राखि एबै हम। भेल गेलै, सेटा के धार में देने गेलियै। हो रे तोरी के, कहै छै भेल गेलै, धार मे देने गेलियै। तू कोन बच्चा भेलै? तऽ उ केहन एक से एक बच्चा के रखतियै तऽ खेतिये कथी? अहाँके पाप बढ़ि गेल हन, पाप तऽ ओहिके लिए या गंगा जल लेलियै हन। गंगा जल नहि नहि, आब तऽ छिटिए लिअ। ई गंगा जल छियै। कौन अखन कौन कए गो भेल? अरे सारे चीज ले जाओ, मुझे यह सब का आवश्यकता नहीं है। केहन छै गो? उएह तऽ कहै छियै, अखनो बता दिअ, एगो भेल कि दूगो भेल कि तीन गो भेल कि अरे चारि गो? बच्चा उच्चा का मुझे कोई मतलब नहीं है, सारी चीज ले जाओ। रो तोरी के, तऽ बियाह किया केलिए? खाली खाइ ताली खेबै नहि। कहै छै मुनसा कमाइ खूब मौगी ढेंग संग हो, तऽ सएह छै ई मौगी। आइए एकटा बात कहू तऽ, जाहि दिन बियाह केलिए ओहि दिन नहि बुझलियै? कहितियै महाराज के, हम बियाह केलिए तऽ धिया पुता नहि हैत, हमरे से कए लिअ। अहाँके कहलू हमरा से करू। कहने से क्या होता है? रो तोरी भाड़ा के देखियो यो नहि भेलै, कहै छै नहि भेलै, एकटा मूसो नहि खसलै, तऽ ओ तऽ कतऽ छै? भेल ना? की भेल? अरे महाराज कहाँ है? महाराज? हाँ। दोसर बियाह केलकै। दोसर कर लिया, बहुत अच्छा को बात है। महाराज हो महाराज। अरे छिरनी से तू की करे लेलही? तऽ ला जो छोड़ा के लगा दिए आ ई के लेते रे। प्रणाम स्वामी। खुश रहो महारानी। सुनो। क्या स्वामी, गंगा स्नान करके अब चले आए? कितना दिन थकते रहो? हाँ, आ गए गंगा स्नान में और गंगा स्नान करके आ चुके हैं। अब सबसे पहले मेरे बच्चे दो। बच्चे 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 हर समय रट रहे हो क्या? मैं आपको बच्चा का खेत में से उपजा के दूंगी। क्या कहा? फैक्ट्री छै ओकरा ला से चप चप बच्चे देतै। अरे अखन तक एकटा मूसो नहि गिरल हन। सुनो, मैं सवाल जवाब करता हूँ, खड़े हो जाओ। हमरा से करा दह तो बुझै नहि रहौ। आज छुट्टी महारानी। बोलिए स्वामी। बच्चों के बाद में मत आओ। सुनो। बोलिए ना। आप ही ने बोला जो एक बच्चा क्या महाराज है, सौ सौ बच्चा पैदा करने वाला हूँ। कहने कहाँ से है क्या मेरे होता बच्चे? है? दो मेरे बच्चे। कहने से क्या होता है? आप ये राज में रहे या ना रहे, उससे मुझे कोई मतलब नहीं है। बच्चा कोई खेत में नहीं उगता है। क्या कहा? मुझसे जुबान लड़ाते हो? आप भी मुझसे जुबान लड़ाते हो महाराज। अगर बेसी जुबान लड़ाओगी तो मैं सारा राजपाट छोड़ के चली जाऊंगी। चले जाओ, उससे मुझे क्या लेना देना है, रहो या ना रहो। अरे सिपाहियों, नहीं सिपाहियों, चलो, यहाँ नहीं रहना है। कतऽ जेबह? हाँ, बहुत तोरी बड़ा के कतऽ जेबह से बोल न। चलो, यहाँ राजपाट छोड़ के चलो, दूसरा जगह चले जाते हैं। जा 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 जा। अरे तुम भी चलो। हम कतऽ जेबह? हम महारानी के छोड़ के तुम जेबह? मत जाना, मैं तुम्हें खिलाऊंगी पिलाऊंगी अये, रखूंगी। हम मैं अहाँके तुमसे छोड़ के हम अहाँके छोड़ के नहि जायब हे। ठीक है, मुझे छोड़ के मत जाना। अहाँके हम कोने के रखब। अरे सुनो। हाँ। नहीं जाओगी? नहीं जाओगी? ना। ठीक है। जा। तो मैं चलता हूँ। सुनो। जा जा जा। सुनो ना, आप चलिए। नहीं जाओगी? जबे। चलो, सीधे खड़ा हो जाओ, सीधे खड़ा हो जाओ। ये सुनू ने कहै छै, सुनू ने कहै छै। तय तय सिपाही। हाँ। नहीं जाओगी? कथी ल? साले। अरे बाप। देखो। ना हो, ई दुनू मौगिया मुंसा मिल के मारे छै। अरे आप ही ने कहा उसके छोड़ करके नहीं जाओगी, देखो। अगर सौतीन के बेटी सौतीन चला मालिक। चलो, मैं चलता हूँ। चला। चलो। ए अब तो महाराज भी गया, सब इस राज से मैं जो मैं चाहती थी वह मेरा बात पूरा हो गया। अब महाराज रहे या ना रहे, बच्चा हो या ना हो, उससे मुझे क्या लेना देना है। दासी सबको मैं बुलाती हूँ, खबर लेती हूँ जो कहाँ रहते हैं और कहाँ नहीं रहते हैं। प्रभु, हे परमात्मा, ये मैं आज क्या देख रही हूँ कि 4 पन में मेरी 3 पन बीत चुकी है, एक ही पन बकाया है। मेरी पेट में दर्द होने लगी। हे परम परमात्मा, अभी मैं इस जंगल में मैं कहाँ जाऊं गुरुदेव, ना जाने परमात्मा। आह हे परमात्मा, अभी मांगे मैंने भूखे के भोजन कराया नहीं, बादी अमृत खिलाने से क्या फायदा, मैंने प्यासे के पानी पिलाया नहीं, बादी अमृत पी आगे मांगे। हे गुरुदेव,